आब हम केहन लगै छै देखियौ। आँय, एकदम लाल साड़ी, लाल बिंदी, लाल सिंदूर, लाल लिपस्टिक, कतेक नीक लागि रहल छै। आब देखै छियै एतऽ एना कऽ रहतै। अगर अहाँके कैमरा देखै छियै शीशा लगा कऽ, हाँ, झलकत हमर जबनिया यो राजा जैसे बलटी के पनिया यो, केनी धो लियो केनी आ जाओ। एनाही कऽ जे छै अइथिन हमर घरवला तऽ कहबै जे केहन लागि रहल छियै, आ एना के जे फोटो घिचेतै तऽ कते नीक हमरा लगतै। लेकिन दैया के दैया अइबो नहि करै छथिन, कतऽ गेलखिन? एगो फोटो हम गे घिचैती। कहाँ गेला गे? हैया छियै यौ। आहि रे बा। आइ हम केहन लगै छी? आइ तऽ तू जे है पूरा पद्मिनी कोल्हापुरी नाहित लागि रहले हँ। हाँ। हैं? देखियौ ने। आइ जे हाँ, बोलू ई ने। ललका साड़ी देख कऽ तऽ हमरो मन ललचा गेल। एह, ठीक ओहिना लगै छै जहिना तू बियाह बेर में सज धज के आयल रही हमरा घर। आ दुनू आदमी जे कोबर घर में गेल रहियै, अहिना पूरा बुझा रहल छै क बुझले। कहलहुँ कि देखियौ ने बिल्ली। लेकिन आइ एकाएक ई मन केना पड़ि गेलौ एना सजे धजे के? एगो सीरियल में देखलिए ने, लाल सिंदूर, लाल बिंदी और लाल लिपस्टिक, लाल साड़ी और लाल ब्लाउज, तो वएह दुआरे हम सेट लगा के पहनलियन। कहलहुँ कि एगो कैमरा वाला के देखियो ने कतौ, हमरा फोटो घिचा दिअ ने। से तऽ सहिए बात कहै छै। ऐं, गे अखनी जे दाइ गे है, दाइ, ई देख बुढ़ारी में जे छमकै है जेना आइ काल्हि के छौरी तेहने छह छह करे है। आ जे देखलकै हमरा लाल साड़ी पहिरने तऽ फटक से जाके बुढ़िया पहिर लेलकै, आ केना दुनू प्राणी लट लट छम छम लट लट छम छम केने है के लाजो बीजा नहीं लगे है के किनका दुनू के। ओ फोटो खींचेबही? हाँ, फोटो खिंचेबै, एगो वीडियो भी करबै। नागिन नागिन डांस करूंगी मैं, नागिन नागिन डांस करूंगी मैं, नागिन नागिन डांस करूंगी। आगे हाँ, तोरा में हम पूरा मैचिंग कर रहलियौ। हाँ आँय? से तऽ अहीं ने कहबै। नागिन डांस करे है नागिन डांस, आ केम्हरो जे गिरलै एनी ओनी भेलै तऽ जाके डाँट टूटतै तऽ घिसटिया कटतै, घिसटिया कटतै, तब लैत रहतै नागिन डांस करे। दुनू प्राणी जोट जोटा खेला रहल है जोट। ये के सुन, एहन करै छी का? हाँ, बोलू ने। एकटा कैमरा वाला के बजा के लबै छियै का। हाँ, आ ओकरे कैमरा में जे बढ़िया जकाँ फोटो घिचा लेबै आ वीडियो बना लेबै। हाँ, आ देखियौ ने, ओहि दुआरे जुल्फी आर है, देखियौ हिप्पी कटेलियै हन। आ ओहि बब कटी वीडियो बाती हूँ नैन लरे बाती हूँ, बब कटी बाती हूँ नैन लरे बाती, दिलवा मचल गया है। आहा! हाँ, अच्छा में दौनी चल रहा है, थ्रेसर से भूसा निकल रहा है, जाओ ने जल्दी जाओ। आइए। ई जे फेस फूस पर जे धऽ देबी का वीडियो तऽ वायरल भऽ जेतै। अबै छी, अबै छी हम। उमैक कैमरा ले, वाला के उमैक ले के बुढ़िया, उमैक ले। आ हड्डी जे टूटतौ ना तऽ हम नहि दवाइ करबै वाली छी। उमैक ले, कर ले छह छह, कर ले छह छह के दैया के दैया। लाज कनिको होइ है कि घर में बेटा पुतोह रहै है, केना एना करै छियै? कनिको लाज नहि होइ के भाग। जो, जल्दी जाओ ने, एगो कैमरा वाला के बुला के लाओ ने। हाँ। आ नीक ई गाना जरूर फेस फूस पर डालबै। कोन गाना? ये है, चैत में जौनी कर रहा है। अबै छी, अबै छी हम कैमरा वाला के बजा के। देखै छियै केहन लागि रहल? अबै छी हम। जा, सब चीज तऽ छै लेकिन प्यार में तऽ सैंडीले नहि छै। एना करै छी, अपना पुतोह वाला सैंडील पहिन कऽ तब जे छै से वीडियो करबै आ फोटो तऽ नीक मांगि लै छै कनिया। कनिया, कनिया, ये केने एने सुनू ने कनिया। की बात? कहलहुँ कि कनि अहाँ अपन वाला सैंडल दिअ ने। गे my, गे माय, ताइ के दाइ, सैंडल पहिरथिन आब? हाँ। बस ई सब काम नहि चलै हन। केनी देर के लेल, केनी देर के लेल। हिनका किनको मन में विचार होइ छै कि नहि होइ छै? आँय? की? जब साउस रहतै एहन तऽ पुतोह केहन? ये दूर जाओ। साउस करतै एहन ऐसन फैशन तऽ पुतोह कैसन? ये कनिया, मोनो कहूँ जे छै से बूढ़ भेलै हन, दिअ ने। दाइ गे दाइ। अहाँ नहि देखलियै रहए? हाँ, ई कोन बात? जखने हम जे लाल साड़ी पहिनै छियै चाहे कोनो कलर के साड़ी पहिनै छियै तऽ किया पहिन लै छथिन ई? कनिया। जा देखलखिन ने कि हम लाल साड़ी पहिनै छी तऽ फटक दौड़ जाके पहिन लेलखिन। कनिया, अहाँ नहि देखलियै रहए सीरियल सासू एक दिन बहू थी? हाँ, सास भी कभी बहू थी, कथी है? नहि देबै? हिनकर उम्र भऽ गेलै पोता पोती खेलाबऽ के। कि छह छह करे के छोरी जका लट लट करे के दूर नहीं देबै तऽ चलि जाइ छै दूर जाओ तो हम किया देबै जाइ छियै हम दोसरे से मांगै लए जाइ छियै गाँव वाली के आ हुनके कहबै कि एगो अपन पुतहु वाला सैंडल लऽ कऽ मांगि लेबै आ तकर बाद फोटो घिचेबै वीडियो करबै जाइ छी वीडियो करबै फोटो घिचेबै जाइ छी छह छह केने हाथ दुनू परानी माय गे माय आब सैंडल पहनते बुझक उमर भऽ गेलै सैंडल पर से एनी ओनी लाज जे होतै आ टांग हाथ टूट जेतै तब के कथी करतै के कथी करतै खैर कुछो करो हमरा कोन मतलब है बाल्टीन में कपड़ा रखल है कनी पसारि लै छी कहलू काका हाँ क्या घंटा फोटो घिचाबे के छै जा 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 अरे 5 मिनट में तो फोटो घिंचा जेतै नहीं नहीं से- लेकिन कैमरा नहीं देख रही हन चुलाई कैमरा के बात छोड़ो ना कैमरा कहाँ गेले पुराना युग के बात ई है नया युग एहिमे गदहा नियन आगे वाला गदहा नियन लऽ के घूमे छलै से वाला काम नहीं छै जा तो फोटो केना नीक घिचेतै बाप रे बाप देखियो देखियो अरे ई जे छै आईफोन यह आईफोन से अहाँके फोटो वीडियो सब भऽ जायत है, हाँ। मोबाइल से कहीं फोटो वीडियो बनलै है अरे अहाँ टेंशन नहीं लियो काका फोटो जे पिक्चर जे होत फुल एच डी में आयत फुल एच डी में कोई दिक्कत नहीं होत अहाँ से खाली ई बतैयो क्या घंटा काज छै कियाकि हमरा एक जगह आरो जाय के छै 5 मिनट में काज भऽ जेतै ठीक छै। लेकिन वीडियो फोटो बढ़िया खींचे के चाही बौआ अरे हाँ। ओहि चीज में कोई तब ये complain पाई नहीं। देबै तऽ एको गो पाई नहीं दिए वाला अच्छा अच्छा ठीक छै ओहि चीज के लिए टेंशन नहीं रखो आ आ आ आ बौआ अरे बाप रे बाप ये फोटो खींचू फोटो खींचू हाँ जल्दी जल्दी फोटो जल्दी समय समय से समय से ना गे माय गे माय हाँ। ई बुढ़वा हमरा किया धोललकै मुस्कुरा के पछाड़ी मुस्कुरा साइड के मुस्कुरा के बुआ बढ़िया से लिया फोटो बढ़िया से पूरा लिया एक तरीका से डिजिटल से पूरा लेना पूरा पूरा हाँ अरे जरा पर्दा हटा दो हाँ हाँ अपना मुखरा दिखा दो शाबाश शाबाश हम प्यार करने वाले हैं कोई गैर नहीं हाँ अरे हम तोहर से है कोई दोसर नहीं हाँ, ठीक छै। जरा पर्दा हटा दो हाँ। तू मुखरा दिखा दो हाँ, हाँ। हम प्यार करने वाले हैं कोई गैर नहीं हाँ। ए जी तुम पे मरने वाले हैं कोई गैर नहीं वाह बढ़िया गे माय गे बढ़िया माय ई बुढ़वा त हमरा तंग क देला ई बुढ़िया समझ के हमरा धोलना हम की करू बढ़िया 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 खींच हाँ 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 ठीक छै वीडियो ले ली ना बढ़िया जका एक नंबर हाँ आ फोटो ले फोटो ले फोटो हाँ पूरा पूरा छोड़ो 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 गे माय गे माय हम हिनकर घरवाली कहाँ छियै हम तऽ कनिया छियै कनिया छथुन सब लिए यो सब केहन बात भऽ गेलै केहन बात भऽ गेलै ए, कैमरा बंद कर कैमरा बंद कर रे माय अरे बाप रे शर्मा हमर बहू नहीं है तऽ? ई तऽ हमर पुतहु है का बाप रे बाप ई कोन काज कर देला काका बौआ गलती से मिस्टेक भऽ गेलै अच्छा, चलो, हमरा- गलती से मिस्टेक भऽ गेलै ई बुढ़वा हमरा कतौ के नहि छोड़ला कतौ के नहि छोड़ला अखने हम अपन स्या के फोन करै छी कहै छी सबटा कनिया बात कनिया हे हे अखने हम ब- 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 भऽ गेलै गलती है घर वाला के फोन नहीं करियो हे एक जगह धऽ दे। हेलो कतऽ छी यौ कतऽ रहबै काम में काम पर छियै ऑफिस में काम काज छोड़ू जल्दी से घर पर आओ घर पर डाका डल गेलै डाका डलि गेलै अहाँ के बाप हमरा साथे कांड कर देला कांड कर देलकै हमर बाप हाँ, जल्दी आओ नहीं है की बोलै छी की बोलै अरे ई सही बात है की सही बात है जल्दी आओ ना जल्दी आओ अहाँ ठीक छै हम आबै छी राखू जल्दी आओ गे माय गे माय हमरा कनिया कतऽ मुँह कनिया ई देखाबऽ कोन बात अहाँ कहि देलियै आइ ई सही कोन में बात कहलियै, अहाँके संगे हम कांड केली हँ हो नहीं देखिए अरे ओ तऽ गलती से यहाँ के हम धो लेलियै ऐं कियाकि हमरो कनिया ललके साड़ी पहिरने छलै ने बाप रे बाप चुप पे रहथुन बाप रे बाप ई तऽ कनिया के बजा के पुतोह के धऽ लेलकै कहीं यहाँ रहबै तू किया ने बजला रे हम नहीं जाने छलिए हमरा तऽ कहला फोटो खींचे के काज छै हम फोटो खींचे छलिए कहीं एकर से आई होते एकरा तऽ पीटते पीटते कहीं हमरो ने पीटते हमर मोबाइल ने आईफोन फोड़ दे ऐसे पहले चलबा भाग यहाँ से काम चलिया रे चुलभा ई कतऽ जाइ छथिन आब देख ने हिनकर बेटा के गई माय गई माय अगर गांव घर के लोग सुनते तऽ की कहते कि ससुर हमरा धो लेला आय बाप हे रे कन्या हे बाप। गलती से अहाँके धो लेली बुझली ओ मौगी के जे है खाली साड़ी लड़के छलै ई पेरने तऽ चुपे रहत खाली आब देख हमर सिया के आब दो कैसा छिछा बिछा के मेरा बाबूजी है जे कन्या के ऐसे तरीका से बात कर दिया आय? आज जाते हैं तकर बाद हम बताते हैं बाबूजी के क्या समझ रखा है बूढ़ हो गया नाक लगा है उसको हाँ, हमरा कनिया के काहे ऐसे तरीका के बात किया काहे किया आज जाते हैं फरिया लेंगे अपना बाप से फरिया लेंगे आज दिखा देंगे यही कर्म करना है यही कर्म बुढ़ारी में यह कर्म करने के लिए एको रति लाजो लगा एहन चल छी है ससुर फसुर के एहन चल छी कत घर वाली कत पुतोह सेहो नहि देखते धऽ लेतै धऽ लेतै आब दे छी मर्दबा के हम तऽ रहबे नहि करबै चल जा अपन नैहरा से नीक कहाँ गया क्या हुआ तुमको हाँ? काहे फोन कर दिया हमको एकाएक बोलो कहिए कहियो तऽ ओकरा घर वाली में पुतोह में कोनो फर्क नहि बुझाइ छै नहि बुझ- बुझाइ छै अरे हमरा बाबूजी क्या कर दिया पहले बोलिएगा तब क्या ना कर दिया भरि पाँच का हमरा धऽ लेने चल गोदी में उठा से लेला भैर पाँच के धर लिया था हाँ कहाँ गया मेरा बाबूजी गेलै मोरा पर बाबूजी कहाँ गेलै? गेलै हन मोरला मोरला गेलै हन ई काल के लाख रखो फटा निकाल के रखो लाओ निकाल के फटा हम तो आज हम हम फरिया हम लेंगे नहीं घर में हम नहीं हर चल जाएब एहन एहन छिछा है बड़ बुजुर्ग के एहन एहन छिछा है गांव अरे हम हैं। गांव घर के लोग सुनते तो कते कते पुतहु खराब है आ गया बौआ हाँ, ये ले ये ले अरे बाप रे बाप रे बाप तुमको ये हमरा बहू के भर पाँच काहे पजिया काहे पजिया रे बौआ रे हम किया तोरा बहू के धरबौ रे हम तो गलती से तोरा बहू के हम धो लेलियौ गलती से मार देंगे सोजे एहन बाप से हम हाथ धो रे बैठेंगे रे रे हम तोर बपहिया छियौ रे बपहिया छियौ हम नहीं गलत रास्ता पर चलेगा बाप तो हम बापों को ठोठी ढाल सकते हैं कान छोड़ कान छोड़ काहे गलत किया मार दो ना मार काहे दो, मार गलत दो ना किया? छोड़े किया रे मार ना रे तू भूल गेलही रिक्शा चला के तोरा पोसने पालने छियौ आय आज से बेटा मारतै बाप के हे! मतलब बहुए में अथी करता है क्या समझ अरे बाप रे पूछी के पूछी के ससा दे बाप रे क्या समझ रे रे हमरा बहू के धर लीजिएगा हाय हमरा बहू के धरिएगा रे सोजे चरसा फाड़ देंगे साला बाप रे बाबा रे चरसा फाड़ देंगे बाप के साला कहि रहलै हन बाप के पर किया एते गोसायल छी रे की भऽ गेलो बाप अरे पूछिए बाप से क्या बात गलती किया पहिले तू बुझली जे तू हमरा मारे लगला कर आय, बात बात पूछिए बात पूछिए देखै छियै देखै छियै सब बात छोड़ तोहर कनिया वो जब मुंह के थपीच देंगे हम कैमरा वाला हाथ पैर कहाँ छै? बैठा के सोझे घर में बैठा देंगे धसिया करी के कैमरा वाला कहाँ गेलै ए अखनी पुछली जे किया मारलकै छौड़ा हमरा से और पूछिए और पूछिए किया मारे कथी ला कथी ला तू मारे छी बाप के रे तोरा बहू से एक रत्ती सैंडल मांगलियो से दे अरे हमरा बहू के भाई पांच का पदिया लिया था हाँ। हाँ, ऐसा छिछा बिछा रहेगा बाप के पदिया ऐसा छिछा बिछा बूढ़ बूढ़ भेल जे है नाक लगल पूछा दे हां यो तब पुतोह के गला पजिया लेलिए अहाँ हैं गे मौगी तोरे चक्कर में तो हम पदिया लेलिए आय की हम ये कहियो? दुनू गोरे जे घर में मैचिंग कऽ के साड़ी पहिरने छी लाले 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 आय ताहि दुआरे लाल में जे लाल भऽ गेली हँ भरि पाँच के तोरा समझ के जे हम बहू के पुतहु के धऽ लेलिए तऽ देखलिए नहि जे हम मोटकी रही आ पतरकी रहे से नहि अहाँके ध्यान आँख में रहल। अनहर जाली पकड़ लेने चले गो देखेबा ने केले के अपन बहुयान मोट में ढाकरी है के आ हम पात्र छी अपन सै के घर वाली छी देखियौ इहे कन्या हे हमरा गलत नहि सोचू हम ओहन आदमी नहि छी का बुझै अहे? अखनो गाँव घर में इज्जत है हमर हाँ, आ देखियौ सबटा गलती हिनकर घर वाली के छै जेहन जेहन हम पेर तेहन तेहन पहिरे के छै वएह तऽ हम कहि रहल छियै एकरे सब चाची बात है ना तऽ घर में कांदा मच गेलै ई सैंडल खोल के देखाबैया ई ले लियन ऊ ले लियन रे टुलकी बात रे तो शौक तक देबे हम वो पहनते लाल साड़ी तो हम पहनले तो ओकरा दे जा ये रहे ये है लड़का साड़ी के चक्कर में हम धोखा खा गेलियै जे अरे बेचारी बदला बदली करके पे हो ना अरे बेचारी पुतहु के हम धो लेलियै पंद्रह वाली आलू के मन रहते जे अरे बुढ़िया हुआ बुढ़िया जी का साड़ी पहनिए सूती साड़ी नहीं पहनिए हमरो से बेसी छह छह करे हमरो से बेसी छह छह करे जब सौस करेगा फैशन तो पुतो रहेगा कैसन रे छोड़ बा तू बेटा छै बेटा सही के बात तो कहै माय छी के सही ना बात कहबी। तू कहै छी का जब अपने नहीं बात तू है। सास बा के ना करबी तो पुतो के ना देखियो करबी ने ई सैंडल आन लिए कहाँ छै फोटो खींचे वाला फेंक दो सीधा तक चल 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 तुम तुम सैंडल तुम तुम देखाबैया तुम का। तुम तुम के ले रहता अच्छा बौआ। अच्छा अच्छा हमरा से जे है धोखा से गलती भऽ गेल बुझलिही हम जानि बुझि के एहन काज नहि केलियै एहन घिनौना काज हम करब तोरा लागै हौ का तो सोच विचार कर पकड़ना चाहिए साड़ी के चक्कर में धोखा खा आ गई ये कनिया अहाँके तऽ लाज लाज कह दो हक मैं के मैं के कह दो समझा दो कान खोल के सुन जे ले। जे हमर कनिया पेड़ के कान से खोल के सुन ले आए दिन के बाद जे है बेचारी पियर पेरते तो तू लाल पेरिया तू लाल पेरिया तो बेचारी पियर पेरते तू हरियर पेरिया तो बेचारी ब्लू पेरते बुझलिए कि नहीं हाँ अनमैचिंग कऽ के पेरिया एक जैसा मैचिंग कऽ के नहीं बुझलिए कि नहीं ई नहीं कि एक जैसा बेर लिया फिर हम धोखा खा जाए बाद में जाकर चलू ने की बात बात करे हाँ चलो कामो छोड़ा दिया पूरा बात जा जा। चलो घर में आँखि के आलू के फाँक या सबके सबटा मन आज तारीख से यहाँ गलती होना नहीं चाहिए नहीं बेटा अगर होगा तो कपार सोझे फाड़ देंगे हम एने फोटो घिचबै छै से बाप फोटो रे घिचबै बाप। देलक एते अथी कहलक एते देखलिए सब्सक्राइबर बाबू आँय बाल बाल बचि गेलहुँ हम नहि तऽ अधमाउगा दुनू जे है बेटा पुतोह मिल कऽ हमरा कऽ देत बुझलियै ई लाल के लाल साड़ीके चक्करमे दुनू बेटा पुतोह हमरा देख के लाल कऽ देलक बुझलियै हे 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 नहि करिती नहि जानि आओर की नहि भऽ जाइत ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि घरमे रहै छी तऽ एक जैसा साड़ी सब आदमी नहि पहिरल करू नहि तऽ हमरे नहि तऽ अहूँ धोखामे जे है पड़ि जायब